हमर गढ़ल मूर्त भगसैया मन्दिरमे सज जाइ छै। कहू यौ बाबू, तैयो हमर देहके किया छुआइ छै? हम ओना तऽ गायक नहि छी, हमरा नीकसँ ओतेक गाबहो नहि अबैए, लेकिन कहै छै जे डोम समुदायके बर्तन बनलसँ जे मन्दिर, पूजा घर आ हरेक पाबनिमे जे छै से वएह बर्तन लऽ कऽ हम अहाँ पाबनि करै छी। सबसँ महान पाबनि जे हिन्दू सभक छठि आओर दियाबाती सङ्गे पड़ि जाइ छै, तऽ ओहि कारणसँ जे छै से हिनको सबके सामान जे छै से बनाबऽके एकदम चटक्कारो रहै छै, जरूरी रहै छै। तऽ सम्पूर्ण गोटेके अपनेके टी वी टुडे स्पेशल रिपोर्टमे स्वागत अछि। हम चाँदी, अखन हम जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नम्बर 19 स्थित आयल छी आ एहिठाम जे देख सकै छी जे हमरा पाछूमे आ एहिठाम जे छै से एकदम चङ्गेरा बनि रहल छै। ई छठिमे जे छै से खास कऽ कऽ विशेष ई चङ्गेरा सब जे अरगौती जिनका मानल रहै छै, तऽ अरगौती भेल जिनका ढाकी रहै छै। कहै छै बाँसके सम्पूर्ण चीज जे छै से छठिमे देखऽके भेटत। ओना तऽ आदमी चौरचनमे 300मे एकटा मात्रे खाली पनपथिया किनै छै, चङ्गेरा किनै छै, लेकिन छठिमे सम्पूर्ण जे अगर जे छठि परमेश्वरीके जे चढ़ाओल जाइ छै, जाहिमे अर्घ, ओहिमे बाँसेके कनसुप्ती, बाँसेके कहै छै जे सूप आ सम्पूर्ण जतेक हम अहाँ घर आश्रममे यूज करै छी से सब बाँसेके रहै छै। लेकिन कतहु ने कतहु जाकऽ आब देखै छी जे बाँसके नहि भऽ कऽ ओहिठाम फुलहा पित्तल जे छै से सामग्री हम अहाँ यूज करै छियै। कतहु ने कतहु जाकऽ जे ई मिथिलाके जे कल्चर जे जाहि चीजसँ हम अहाँ जे हरेक किछुमे कहै छी जे ई चीज लऽ कऽ बाँस शुद्ध होइ छै, कतहु ने कतहु जाकऽ आब देखै छी कि लोप भऽ रहल छै। जेना हमसभ ओहि दिन कुम्हारसँ समुदायके आदमी सभसँ बातचीत केलहुँ, हुनका सभके पीड़ा अलग सुनलहुँ, तहिना हमसभ एखन जे एहिठाम 19 नम्बर वार्डमे धर्मबान टोलपर जे हमरा सभके बीचमे जे छथिन, जे एखन चङ्गेरा बना रहल छथिन, डोम समुदायसँ छथिन, हुनकासँ हमसभ बातचीत करबनि जे हुनका सभके केहन एखन बाजारमे बिक्री भऽ रहल छै, कि हिनको सबके वएह समस्या छै, की छै। तऽ हिनका सबसँ हमसब बातचीत करब। की नाम भेलै? हमर अनिता नाम भेलै। जे अखन देख रहल छी चंगेरा अहाँ बना रहल छियै, कतेक अहाँ सबके ई सामग्री बिका रहल छै? पहिनेके तुलनामे बिकाइ छै कि नहि? हँ, बिकाइ छै। ओहन स्थिति नहि बिकाइ छै, ओते महग नहि बिकाइ छै, कमेमे बिकाइ छै। जहाँ 300के सामान 200मे, 150मे मङ्गै छी, तऽ हमसब कथी खयबै? मतलब जे अहाँ सबके कतेक महग पड़ै छै, बाँसमे मेहनत कतेक पड़ि जाइ छै? रुपैआ बाँसके लै छै, 100 रुपैआ ऑटो भाड़ा लै छै। लऽ कऽ अबै छियै तऽ बनबै छियै, चिरै फाड़ै छियै। एगो चङ्गेरा बनबऽमे कतेक समय लागि जाइ छै? 4 घण्टा लागि जाइ छै। आ ओहिके अहाँ सब रेट कतेक लै छियै? 150 रुपैआ दै छी। मात्रे? मात्र। अहाँ सबके जे मेहनतो लगै छै, ओहोके जे देबऽ नहि चाहै? नहि देबै छै। केना लगै छै, जेना पहिने जकाँ बिकाइ छै बाजारमे आब सामान? नहि बिकाइ छै। कथी कहै छै आदमी सब कीनऽ अबै छै से सब? कीनऽ अबै छै से कहै छै पित्तलके लेबै, बाँसके नहि लेबै। नहि लेबै। पित्तलके तऽ लेबै, पित्तलके सब चीज बिकेबे करियै, बाँसके की करबी लऽ के, से सब कहै छै। ओहिमे खाइ पड़ै नहि लाबऽ पड़ै, जे जतबे काम बिकाइ हइ ततबेमे तब जोड़ै छी तऽ पड़ै खाइ पड़ै हइ। बहुत समस्या भऽ रहल छै। बहुते समस्या हइ। हिनकासँ बातचीत केलहुँ जे हमरा सबके जवाबो देबऽमे एकदम भावुक भऽ रहल छै। स्वाभाविक छै जे हिनका सबके इएह जे छै से चङ्गेरा मौनी सब बेच कऽ जखन जे हिनका सबके सबसँ बेच बिकायवला समय ई छठिे रहै छलै आ ई छठिमे विशेष हिनका सबके बिकाइ छलै। ओहि अनुसार हिनका सबके घर परिवार जे विशेष बच्चा सब अखनो हिनका सबके रहै छनि, सम्पूर्ण हिनका सबके वएहसँ चलै छलै। लेकिन अखनके समयमे हिनका सबके जे पित्तलके ई फुलहाके बिकेलाके कारणसँ जे छै से आब हिनका सबके मेहनत जते पूरे दिनमे करै छनि, 4 घण्टाके श्रम हिनका सबके नहि आबि रहल छनि। तहिना एहिठाम हमसब हुनकोसँ बातचीत करबनि जे देख रहल छियनि हुनका चङ्गेरा बना रहल छथिन, तऽ हुनकोसँ हुनकर बात बुझऽके प्रयास करै छी। जी, अपनेके नाम की भेलै? जोगिन्दर मल्लिक। जोगिन्दर जी, जेनाकि अपने सबके जे अखन देखै छी चङ्गेरामे बेस छियै, बाँसके सामान बनाबऽमे पहिनेके तुलनामे अखन बिका रहल छै कि नहि? पहिलेके तुलनामे नहि बिकाइ छै। आब लोकके की कहै छै जे बोलो एहिमे कथी होतै, बोलो प्लास्टिकके लाबा चाहे पित्तरके लाबा चाहे स्टीलके लाबा, ओहिमे बोलो पबनी बोलो कहलक से कहै छै। हमरा सबके भूखे आब बिकाइ हइ ने, हमसब भूखले सहियाइ छी आ पेट कोनिया हाल जे भूखले बिकतै तब ने खबै। आ नहि बिकतै कथी खयबै। जेना ई बाँसके जे सामग्रीके पहिने केहन छलै आस्था लोकके, अखनके लोकके आस्था केना घटि रहल छै? सामान चलैत रहलैए तऽ लोक कहैत रहलै कि जे हँ जाले बाँसके नहि लेबा, अथी सुपली कलसुप्ती है ने, चङ्गेरा डगरी ई सब न लेबा ताले पबनिए न बोलो होतै है ने। आब की कहै छै से बोलो नहियो होतै तऽ ऐसे की से कहै छै, बोलो से कहै छै। आब नहिए भेलासँ मतलब फुलहाके विशेष मतलब लोक प्राथमिकता दऽ रहल छै। हँ, पहिने केना अपनेके घर परिवार सब कते आदमीके आश्रम छलै तऽ एही बाँसके सामग्री बेच कऽ चलै छलै, अखन कते दिक्कत भऽ रहल छै नहि बिकेलासँ? बहुत दिक्कत होइ छै कि, बहुत दिक्कत होइ छै। राति खा छै दिन सहिया छै, दिन खा छै तऽ राति सहिया छै। की कहै छै, हमरा हमरा सबके आब बिक्रियो नहि चलै छै ई बेसी काल। सुनलहुँ हिनकर गुनासो जे हमसब पहिने इएह बेच कऽ घर परिवार ओतेक टाके फैमिली रहै छल तऽ चलबै छलै, लेकिन अखन आदमीके आस्था आब पीतलमे चलि गेल छै तऽ हमसब घर परिवार चलाबैमे बहुत ज्यादा सकस, बहुत ज्यादा समस्या भऽ चुकल अछि। देखै छियै एहिठाम जे एकदम चङ्गेरा बनि रहल छै कतेक नीकसँ। कहै छै आदमी से अपना हाथके सीप जे होइ छै, गुण होइ छै सबके, जे सब समुदायके गुण एकटा बाँटि देने छै। जेना कहै छै ब्राह्मण पूजा करबैके गुण छै, तहिना हिनका सबके हाथमे अलग प्रकारके एकटा गुण छनि जे ईसब बर्तनके आकार दै छथिन हाथसँ पूरे छील कऽ जे बाँसके, आ ओहि बाँसके एकदम नीकसँ जे कहै छै, आ तकर बाद ईसब बर्तन बनबै छथिन रङ्ग बिरङ्गके। तऽ हिनकोसँ हम बातचीत करबनि जे कतेक काल हिनका लगै छनि एकटा चङ्गेरा तैयार पारऽमे। आ एहि चीज सबके जेना सरकारवलाके ध्यान देबाक चाही जे एहि चीज सबके जेना मिथिलाके बारेमे परम्पराके बारेमे रहै छथिन बात करैत, तऽ एहि सबके प्रदर्शनी करबथुन हिनका सबके, ताहि तरीकासँ सरकारवला कोनो ध्यान नहि दै छथिन। आब हिनका सबके बहुत ज्यादा समस्या छै, हिनका सबके समस्या आब केना समाधान हेतै ओहूपर सरकारवला सबके ध्यान आकर्षण होइ, हिनका सबके केना बिक्री वितरण बढ़तै, तऽ की केलासँ बेटर हेतै। तऽ हमसब एहिठाम हिनकासँ सेहो बातचीत करब। तहिना एहिठाम ई चङ्गेरा देख रहल छी जे आब तैयारीके अवस्थामे छै। की नाम भेलै? उमेश माले। सुरेश जी, ई एकटा चङ्गेरा बनाबैमे कते घण्टा लागि जाइ छै अहाँके? एगो चङ्गेरा बनाबैमे सर, एगो चङ्गेरा बनाबी तऽ हमसब मरि जेबै, आरो जे मरल छी से पूरे मरि जेबै। आरो केना केना मतलब सामान जखन बाँस अनै छी तऽ? हँ, 10 गो चङ्गेरा बनाबी ने तऽ अहाँके कमतीमे 7 दिन रुके पड़तै तब बनतै। तऽ मतलब कि 10टा चङ्गेरामे 7 दिन लागि जाइ छै? 7 रङ्गके कमची एहिमे चीरे पड़ै छै खाली चङ्गेराके, बुझलियै? चङ्गेराके चीरके सुखाबे पड़ै छै, सुखाके तऽ फेर तरछाके सामान चीरे पड़ै छै, ओकरा चीर उरके तब मेर्राके सब छीले पड़ै छै, एहिके सब चीज ओरियाए पड़ै छै। 4 गो सामान लऽके एके बेर बनाइ छै, एके बेर बनाइ छै तऽ चारू सामान फेर एकरा तुलियाबे पड़ै छै तब बनाइ छै, तब जाके तैयारी होइ छै। हाथमे जेना देखै छियै कि कहै छै बाँसके नया अथीमे रहै छै लोकके कटि जाइ छै, कटो खूटऽके डर रहै छै? बहुत एहिमे डेंजर, ई मशीनसँ तगड़ा एहिमे जे काटती ने तऽ नस कटाइ छै, सबसँ पहिले बेसी नस कटाइ छै। जखन जे ई अहाँके बिक्री नहि होइ छै, जते एते मेहनतसँ अहाँ सब बनबै छी, अगर बिकाइ नहि छै तऽ केहन बुझाइ छै तखन? तखन तऽ कथी आब कथी हम बाजू कि हँ ई तऽ नहि बिकाइ छै तखन तऽ हमसब मन करैत रहै छी तखन फेक दिएके, कथी करी एते मेहनत कऽ के करै छी आ नहि बिकतै तऽ ओकरा कथी करबै हम? अपना घरमे तऽ पूजा करऽ लागी तऽ नहि रखले छियै। जेना सब्जिएके उपजबै तऽ सब्जीवला तऽ अपने सब्जी नहि खाइ पूरे, तऽ तेहने ओहि हिसाबे। एहिके जेना की केलासँ बेटर होइतै, अहाँ सबके की कऽ दैतै जे सरकारवला एहिपर तऽ ई अहाँके मतलब नीक होइतै? पहिले जे बिकाइत रहलै हँ 50 रुपैआमे चङ्गेरा बिकाइत रहलै हँ तऽ कहैत रहलै बड्ड महग बेचके चलि एलियै। अखन 300मे बिकाइ चङ्गेरा तैयो घटे लागि रहल अइ, 300के बाँसे कीनके लबै छियै। तब एतेक मेहनत अहाँ सब? तैयो एते मेहनत है। आ पहिलका जकाँ खोजबो नहि करै चङ्गेरा, आब तऽ कहै छै कि बढ़िआँ बढ़िआँ चाही हमरा, बढ़िआँ तऽ बढ़िआँ दामो दिअ पड़लै ने, तऽ से नहि, ए ओहिए 150मे बिकाइ छै, ए ओहिए 200मे बिकाइ छै, आ ई सामान तऽ ओरिजिनल तऽ 300के हइ। तऽ आब हमरा पेट घटलै तऽ हम 250मे दऽ देलियै, कखनो तऽ 200मे दऽ देलियै, ताहि हिसाबसँ होइ छै। हँ, हिनका सबके समस्या सुनलहुँ हमसब। वास्तवमे एतेक मेहनतसँ ईसभ बनबै छथिन, एतेक समय लगा कऽ बनबै छथिन, लेकिन हिनका सबके जखन जे बिक्री नहि होइ छै आ जे सब दिनसँ ईसब कऽ आयल छनि, हिनका सबके जे कहै छै जे हिनका सबके समुदायके इएह काज छै, तऽ अपन काजो जे छै से ईसब प्राथमिकता देने छथिन। कहै छै देश चोरी प्रदेश भीख बराबर छै, लेकिन ओना कहै जे अपना देशेमे अपन काज कऽ कऽ खाइ तऽ ओ बेटर छै परिवारके सङ्गे। सएह ईसब सोचिकऽ अपना घरे परिवार सङ्गे रहिकऽ जे अपन हिनका सबके पहिचान छनि वएह बनबै छथिन, लेकिन तब भी बजारमे जे छै से बिक्री नहि भऽ रहल छै। आदमीके एक तरफ आस्था कहै छै पूजा पाठमे देखै छी बढ़ि रहल छै, लेकिन कतहु ने कतहु जाकऽ जे छै से ई आस्था घटि रहल छै। जे बाँसके बारेमे अहूँ सब सुनैत हेबै, हमहूँ सब सुनै छी जे बाँससँ हरेक पूजामे जे शुद्धता लबै छै, तऽ अहाँ किया पित्तल? किएक तऽ ओ चीज ओहो चीज अहाँके अछूत भेलै जे मतलब खा लै छी एक बेर जब पूजा कऽ लै छी तऽ आ ओहो चीज मतलब यूज केलाके बाद दोबारा यूज नहि कयल जाइ छै। एहन एहन जनविश्वास आस्था छै आदमीके। ताहि प्रकार अगर कहै छै बाँससँ वंश बढ़ै छै, लेकिन आब किया नहि बाँस यूज भऽ रहल छै? पहिने आदमीके कम पैसा छलै, आस्था बेसी छै। आब आदमीके पैसा छै, आस्था कतहु ने कतहु जाकऽ कम भऽ रहल छै। तऽ एहि सबपर सरकारवलाके ध्यान आकर्षण होइ जे अपना हाथसँ एते नीक नीक ई सब बनबै छथिन, तऽ एहि सबके हिनका सबके कतहु हिनका सबके मेला लगाकऽ हिनका सबके प्रदर्शनी करबथुन आ हिनका सबके सामग्री जे छै से कमती बाजारमे बिकानि आ सुपथ मूल्यमे जे हिनका सबके जे कमती मेहनत लगै छनि ओहिके अनुसार से हिनका सबके पैसा आबनि। घर परिवार चलबैमे बहुत जादा हिनका सबके समस्या छनि। जहिनाके तहिना हमसब बात रखलहुँ, फेरसँ दोसर रिपोर्ट लऽ कऽ हमसब उपस्थित हेबे टा करब। सहकर्मी सङ्ग अखनके लेल हम चाँदनी विदा लेब। नमस्कार।